ठेके धऽ लेले, सुनबो न करिहे। कथी भेल? कान में कहिए तेल धऽ कऽ सुतल छले। ओहि कतारे छली, कहू ने, नहि सुनाइत रहल। कहलियै आइ अपने गाम के हटिया है, जाउ ने, आइ मछली खाय के मन करैया। मछली खाय के मन करैया? हाँ। हे, तऽ मारे महग मछली सब रहै छियै। ये महग रहे तऽ एकर मतलब कथी? नून भात खाओ आ मन के मार लो, तऽ तेहन बात बोली है महग। पैसो 4 महीना महग हो हाँ जाए। ये अहाँ के दारू पिए लागी पैसा रही हब, गुटखा खाए लागी पैसा रही है। तोरी के। फिर नहीं कब भागल घर में। यार बाहर निकलू ना, केना भागली घर में? पैसा ले ले छियै। पैसा ल लै छियै। दारू पियला रहिए संगे में, एखन जाइए कोहबर घर में से पैसा लाबो। ले, कोन माछ लेब? तऽ हमरा तऽ माछ तऽ चिन्हू ना अभी। ये छोटकी माछ लेब, जंगलिया कोसी के। ए, कोसी के माछ? हाँ, कोसी माछ नहीं होइए त एते टेटे उजरा। हाँ, उजरा हाँ, नहीं हाँ, से हाँ। माछ लेब आ ताजे लकई आएब। ए, तऽ वो माछ बड़ महग है। आ, त छोड़ दे, खाने नहीं अच्छा हो। बनाबै। हो हो, कोसिया के माछ लके आयब। हाय रे कोसी। दारू पिए में कहाँ कहे जो वो दारू महंग है, वो सस्ता है। आ कहाँ दुन मछली माछ खाते सब प्राणी मिलकर त कहाँ दुन महंग होई है। हे, तऽ हम गेली आ अयली, अहाँ सब मसाला ओरिया के रखू ताले आ लहसुन तहसुन बढ़िया से पीसू। हाँ, जाओ, पहले लकाओ ग। हाँ। ई ए, कतऽ गेलियै आ? जा लक चल अइले। ये हम तऽ माछ गेली आ बाजार से ओते दूर से चलो एली, अहाँ कोन मोबाइल में लागल छी? ए, कनी सीरियल देखे लागी खोल। सीरियल देखे? जेकरा माछ खाए के मन रहते उ सीरियल देखते। बेस नहीं बाजू, एक चुटकी। आयो, अभी तक मसालो सब ना है पिसाई। कते देर लागी मसाला पीसा में? अब माछ जे कहीं बसियाते ना तऽ बुझबै। देखियो कते जिंदे माछ है। आइए। कथी आइ रे? देखियो तऽ कते सुंदर माछ है, देखियो पहले। सुंदर माछ है ई। हम ई माछ करने छली लाबे कि कोसी छोटी माछ करने छली लाबे? भगवान रे, बाजार में कोसी के माछ न रहली आ कते कते रहबो कहलिए तऽ पूरे छली गल पच गेल। बैठू तऽ देखियो तऽ केहन माछ है। उ माछ लेती तऽ यहाँ बल्कि हमरा दू चारि गो गाड़िए पड़ती, वही दुआरे न लेली। कते सुंदर माछ है, देखियो, जिंदे माछ है। जिंदे आ माछ। जिंदा में ई माछ जे बनबै अब जाड़ा महीना, बड़का माछ खाए के स्वादे कुछ और रहै छै। हमरा छोटकी माछ खाए के छल, ओ अरे कोसी के। छोटकी माछ लोग सावन भादो में खाइ छै, बरसात महीना में, ओहि महीना चटगर लग छै। देखियौ ने, देखियौ ने कनिका। देखियौ, देखियौ तऽ, देखियौ तऽ, देखियौ तऽ, देखियौ माछ। देखू हम कथी मन पसंद के माछ ने माछ करै छियै। कते बढ़िया माछ है, अहाँ देखियौ ने, बनाउ ने पहिने। बनाउ न पहिले, नटंकी करैत रही अब झूठेला। हे, सस्ता में देले होती जे जे उठा के लाइल होते। देखियौ, देखियौ कनी, जिंदे माछ है कि ना ओहि जिंदे माछ है। ओ ना कैले यहाँ मुँह बीच, देखियौ तऽ केना मुँह बबै छै माछ, देखियौ तऽ। अही के खाए लागी मुंह बबैया। ए हे, हे भगवान, एक बात जनै छियै? आ भगवान के नाम केला लेली अहाँ? एहि लागी लै छी भगवान के नाम जे माछ के जे यहाँ ओना कटै छियै तऽ जेना बुझाइए हमरा अहाँ दिल पर आरी चलबै छी, बड़ माया लगैए। ओने माया लगी के ने खाई माछ मछली आ के ने जिंदा खसी के कटी से ने, ई त मछली है। आ सही बात जे पूछै छी तऽ माछ मछली नहि खायके चाही। हाँ, हमरा तऽ- तऽ माछ पर से पूरे मन अथी भऽ गेल है, बुझलियै? अहाँ के ओने होई। हम तऽ कहै छी चलू दुनू प्राणी मंदिर में, आब कंठी लऽ लू, नहि खाउ माछ। हाँ, दुनू प्राणी चलू आ कंठी में आ सीताराम सीताराम कहते रहब आ बाल बच्चा के अनेर छोड़ देब। नहि, दू तोरी के बाल बच्चा के वो अपना पर होती तऽ कंठी माछ में देखिए। हे हे भगवान, ये चलू, नहीं कोनो बात, अहू के खाए में बड़ी मजा आते। टमाटर देबी एते, धनिया पत्ता देबै ये। ए, बाप रे बाप, कते हंस हंस के ई माछ बनबै छै आ माछ कते कुदै कुदै के कानै छै, देखियौ। ओने कूद के मारि ओहने देबै बड़ी। अहाँके जे एना कोई बिठुआ काटत तऽ केहन लागत, तेहने ओकरा भी बिठुआ। देखी तो खून हे, हे हमरा माया लगी हमरा मन करी कहिती, ठीके कहै छी। एकरा जगह पर ना अहाँ के गर्दन हंसू में लगा देब। हाँ, एकरा जगह पर हमरा गर्दन में हाँसू लगा दू, हम बर्दाश्त कर सकै छी। या तैया आ ना त केला पछा घुसकै छै, बड़ाई कर रही है झूठे के। ए, माछ नहीं खाइ छी। ए, हम कहै छी अखनो बुझ ले होई ना देबू, ई हमरा मन जरेबे त खाइ से पहिले या तोरा रही बिखना डाल के। लिउ, अहाँके जे जे मन करे के करू। हाँ की कैला ने एकरा माया लाग देख के पैसा जे गिन पड़िया, एहिमे पैसा गाना दुआरे कहाँ दुन माछ मछली लोक नहीं खैते। अहाँ ओते कंजूस तऽ केओ नहि होते। लोक के सास ससुर कंजूस है आ यहाँ अहीं छी कंजूस। हाँ, हम बड़ कंजूस छी, यहाँ ना छी कंजूस। कंजूस नहीं छिए। कई दिन पावे मछली कहू ना, 2 हफ्ता पे एक दिन अभी मछली, आ वहू में हाँ एते एते बात हम ये फेंकै छी। हम तो वो 2 हफ्ता पे यहाँ के खिया दै छी, केते तो 2 साल न खाई है। ये नहिरा के खाइल पियल के घर छिए, हफ्ता में 4 बार आबै छले नहिरा में। नहिरा बात के करै छियै। नहिरा के यहाँ नामे न लू, नहिरा के ओते बड़ा नहीं करू। कैला नहीं हमरा नहिरा में देखै छी अभी त धक लिए। हाँ। कैला नहीं अहाँ के कोर जेना हम अहाँ के नहिरा ना जाइ छी। चलू पकड़ू। पकड़ू। आ छीलू हमरा जोरे। कहिते कहिते मुंह दुखा दे, अहाँ के बाप भाई लेबे न करिए, कारण नहिरा के बात करै छी आ नहिरा के खैने छी। लोल त कई दिन दगले हब। अबे, आ बात खेत में के करै। माछ के कोनो किनुआ माछ? ये आ ई हमरा खिनाबी खाली लखिया माछ सब। ना। जे माछ कहै छी लाबऽ से दू चोरी के हल्ला नहीं करू, अहाँ बनाउ। आ अहाँ नहीं बना देब? हमरा देखल न जाइए, एकर खाइ ला दू एक डोल। हाँ, तऽ पानी हम आनि दै छी। नमहरे जमाबै छियै। खाय लागी देबो मुरा, छिपा में मुरे जतो। नहीं माछ के मुरा के जगह पर बिलाई के मुरा दे देलू तो फिर कहिए वैष्णव बनी ही कहाँ दून, बेसी भक्ता ही बन गेले। अखने हम जुआने में माछ खाना छोड़ दिए, कंठी बांध लो। एहन जुआनी में आग ना लगते जे जुआने में कंठी बनी देख रहा। माछ खाए में कौन दुख है? कोनो लोक कथी उ पहले से आयल है, सब अगाड़ी के आदमी खेले तब ना पछिल के आदमी सब खाए है। कोनो एक हम ही राक्षस जे खाइ छियै।